जनकपुर वाली कनिया आ कखुनता कहली जलखै भेज दे लागी खेत ल। अभी तक जनकपुर वाली जैसे खाना नहीं भेजलक आ भूख लागि गेल। आ जनकपुर वाली कनिया छा कथी कहै है? भूख लागल हबे, खाना उना बनल हो कि ना? आय कथी कहै छै? घर में सामान रहती तब ना खाना बना के देबै, नहीं चाउर दाल कुछो नहीं, तो कथी करिए हम? कुछो नहीं छलो? नहीं, कुछो नहीं छले। त हमरा कह के चाही ना। उ मंगला का है, मंगला छौरा। हमरा की पता, ओनरे बौआई गेल है। रे मंगला, हे भगवान, केहन बेटा कपूत देला। उ भरि दिन दारू पी के कतऽ भट्ठी में होतै, कतऽ रहै छै न रहै छै। हे भगवान, केहन कपूत बेटा देला हमरा। ओहि बेटा से निपुतर रहती से हे बढ़िया। हे भगवान, केहन करम में धऽ देला ओ हमरा ओहन बेटा। की करू, समझ में न अबैए। बाप रे बाप, बड़ी लेट भऽ गेलै, आब हम कथी करू? बाप रे बाप, देरी के भारियो लागल। खाना बनलो कनिया? भूख लागल हब, खेत में से अइली। घर में सामान रहती तब ना बना के देबै, नहीं तो कथी बना के दिए? मंगला हाथे हम समाद पठैने छली, नहीं लोग मतलब जलखै लऽ के हम वो अपने कत छिछाइत रहे, बुआइत रहे, से ओकर ठेकाने नहीं आ ओकरा हाथे समाज पटल के। घर में कथू रहती तब ना बना के देबै खाइला। आउ खाना खैला। अरे सार की खाओ रे? घर में दाल चाउर नून न तब न कनिया खाना बनत है। उ जे हौ उ जंगला, उ भरि दिन भट्ठी में दारू पी छौ आ ओकरा कैला नहीं समझौ, ओकरा अबै छौ तऽ घर में भीन कऽ दे। तऽ हमरा कते कहै छै? हम तऽ अभिये खेत में से अइली ग, हमरा की बुझली मालूम? रे, तू ही तऽ एगो सपूत बेटा छै कमाए वाला। उ जे हौ न छोटका, ओकरा अबै छौ तऽ भीन कऽ दे घर में से। मलेशिया के झुमका मांगे, मलेशिया के झुमका मांगे। रे दोस्त। हाँ दोस्त। दोहा कतर के साड़ी, दोहा कतर के साड़ी। दोस्त। हाँ दोस्त। चल घरे चलू, हमरा घरे खा के जाए, बुझले? हाँ दोस्त, कहू ना। खाना खा के जाए। दोस्त, हमरा घरे के ने काल खुआ के बहुत मांस सब छिटते, खाना अपने छिटते। आप खावे तो लेट भऽ जेतै, ओले घरे पितौते ने फेर। दोस्त। हाँ दोस्त, कहू ना। यार, मैं गद्दारी करे छी, बुझलियै? दोस्त, टेंशन नहीं लू ना, घरे बहुत अखने हमरा पूरे नशा नहीं लागल हबा। दोस्त, केना बजै छी? हमहूँ तऽ तेहने छी, हमरो घर में मारते तब कथी करबै हम, से कहू ना। जाओ दोस्त, हम दोसर दिन भेलै दोस्त। सार केहन दोस्त छल, साथो नहीं देलक ओ खाय में। एहन दोस्त बगैर दोस्ते ठीक जाइ छै घर। गोरिया रे सुने सभा के लोग नशे नशा भर आय। जनकपुर वाले तऽ बिता गेल होते हमरा नशा देख। जनकपुर वाले ले न खाइ लगे मौगी। बाउ छ। रे सार, बाउ छी, बाउ बाउ करै छै रे सार। रे घर में मस्त सार, तेरा भीड़ कर, तेरा भीड़ कर सार। मस्त सार के, मस्त मस्त सार के घर में चाल जाए आय। भट्ठी में दारू पियला ढौआ आय आ घर में भीड़ करेगा। फिर कर, हाँ फिर कर पड़तै। छे सब फाड़ दे, ये अपने भट्ठी में दारू पी जाओ। बाउ, छोड़ि दहो ने, नहीं पिता नहीं भऽ गेलै तऽ। अरे ओकरा भीन कर। उ देखी तऽ ढोरबा के बेटा कमा के कते बिल्डिंग बड़का बना लेलकै। आय तू ही कमाए वाला छै तऽ घर चलै छै। ओहि सार के हाँ भीन कर जल्दी, अंश बंडा कर। काल्हि है सार भट्ठिए भट्ठिए दारू पिए, गांजा पिए। देख तऽ ढोरबा के बेटा कते भारी बिल्डिंग बना लेलकै मलेशिया खैट के। ओकरा भीन कर जल्दी, कर भीन जल्दी, नहीं तो सार सार के ये पढ़ेलिए, हाँ? मस्त सार के, हाँ? दारू पिए। अच्छा, ये तू ही तो बिगाड़ने छो, तोरो भीन कर देबो। तू ही बिगाड़ने छो, आय? दारू के पियाबे के तू जे सब बात कहै छो, हाँ? हे कन्या के जिगर नहीं जे लगतो हे, एकरो भीन कर, कर जल्दी से भीन कर। मार, मार। जरा पूरा वाली के भगा अंदर नहरा आ चल जा नहरा ये पूरा ये बिगाड़ ने देखो तू पहला ये तू मारे ये छोड़ दे हो मार जाना ओ खून का ये कनिया तो फंसा है तू पहला ये तू मारवे मान सार के झगड़ा होय भेल हो मंगला भैया हो कथी भेल हो ओ बाबू मार जाना हो ओ खून का दाना हो ओ मार जाना कथी भेल हम जिंदगी भर कमाई लिए मार दो हमरा बाप के। हमरा भट्टी में दारू पी के मारा दो बाप के मारे मारे सार के भीड़ में पड़ल इतना पूरा वाली के सोच कर में भगा दे छी महिला हो तो नंबर बाप के मार दो नंबर ठीक पहला मार ये है बाप रे बिगाड़ने देख जा घर के पुतोह के मारते के ये बिगाड़ने है सब ने भेलै कथी चुप तो शांत हुआ तो शांत हुआ बाप रे भाई तो महाभारत से बड़का झगड़ा घर में होए कथी भेलिया बाप रे तो शांत हुआ तो काका सुना सुना जिंदगी भर कमैली की नहीं केकरा लागे से तो पूरा गांव समाज बुझते है जे तो कमा के बूढ़ भ गेला अभियो तो काम करते छ हम सब देखनी छी हम देखी छी हम सब पूरे गांव समाज देखनी केला मारलक देखो तोरे हम खाए लागे मंगले तो मारलक ये एकरा पढ़ेलिए 12 क्लास पूरे खेत बेच लेली बढ़ा के आ ई एकरा कई दिन समझेली तू भट्टी भट्टी दारू न पी केकरो घर में ढुक जाइ छै कोई नशा करै छै ओही लागी फिर बाप रे बाप रे बाप तोरा लेकिन मंगला काका हम देख लेलियो तोरा लेकिन भ गेलै भ गेलै छोड़ा ना छोड़ दो ना मारो दो ये जनकपुर वाली खेनिया ही बिगाड़ ने आय बच्चे से समझाई नहीं रहती बियाह भेली तहिए से समझाई नहीं रहती हमर कन्या के ने मारो हमरा मारो डर न भेलो हो तो काका नहीं बता तो तो ओते बुझलुक भ गेल तो ओते केना पिता गेल रे जिंदगी भर कमैली एकरा पढ़ाई में गोरा वाला एक बीघा खेत बेचली तो बुझै छियै। एकरा 50 दिन बुझि के समझाबै छियै तो ई भट्टी में दारू पी छै घर में ढुकै छै समझाबै कोनो बात नहीं कोनो बात नहीं कोनो बात आ तेने ओ कनिया जनकपुर वाली ने समझाबै छै बुझि गेलै चुप भैया चुप चुप मार मार के देह फुला देलक आधा घंटा से आधा घंटा से बेटा मारे अब हमरा भ गेल चुप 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 आयो भैया सुन तो जे छ रने बने बुआई दारू ल के सिगरेट पी के से तोरा बढ़िया बुझाइ छ बढ़िया तने बुझा लेना तो मार मारल हमरा दारू पीने तोड़ देलक सुन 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 कथि कहै छ बूढ़ भ के ओकरा लाठी पर चल चल ओकरा आफत में से तोरा मारा लागी जे ताबुल भ गेलै केला भ गेलै दिमाग लगा शादी के संगत में पड़ के ना भ गेली गांजा भांग सब सिगरेट सब पिए लगले ओकरा तो 5 बीघा 5 जे जमीन अतो तो जमीन है आ तोरा कथि छो कमेबो नहीं केना देखो तो ई भैया अपांग है आँख से देख नहीं सकी बढ़िया से एकरा देखली ओते रौद में ओ भैया गलती भ गेल आपने करबो ना बुझ गेल गलती भ गेली तू बेर बेर ओहने करै छी नहीं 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 गलती करो बाबू आइ दिन से जे पीतो दारू हां हां तो तोरा हम झगड़ा करबो तोरा जोरे ना एकरा हमें काज समझावा बीचे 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 आइ दिन से पीबी दारू नहीं पीबो बाबू माई के दुनू के सेवा करबो आप नहीं आप दारू पीबो भैया के सेवा करबे राम जैसन भैया अब हमरा आओ आओ सुन लो आइ दिन माफी दऽ दै छियै आ आब जे तू बिगाड़बो तो तोरो जाइ छौ ठोका मारो बाबू अब मारे के मौका नहीं देबो एक बेर चांस दऽ दै अब गलती भलो तू कहला तऽ चांस हां छोड़ दो एक बार आप गलती कर दो गोर लागि लेकिन आइ हम तोरा देखलो अते पिताइ अते पिताला जायज बात जायज बात कोनो बेटा निकम्मा भ जेतै बूढ़ बूढ़ बाप के कमाई हमरा बाबू घर में पैसा दाओ बाबू हम कतौ जाब कन्या के लग जा शांत भ जा भैया बाबू गलती भ गेल आ तू कहले ठीके है एक बेरी जा है एकरा है हम क्षमा दऽ देलियै देख लो शादी सब दारू पिए वाला के कोना हाल हो है दारू पिए वाला के कतो इज्जत नहीं रहे घर वाले छोड़ छाड़ के भाग जाए दारू बहुत खराब चीज है दारू कीने वाला पैसा से वही पैसा से अपन बेटा बेटी के पढ़ाओ लिखाओ सर समाज में शिक्षित बनाओ तो बड़ सुंदर होत सरकारी नौकरी होत नहीं तो हमरे जैसे दर पीवा हो जाए केनको वैल्यू नहीं रहत घर वाले छोड़ के भाग जात ताहि दुआरे दारू पर कोई नहीं पियो दारू उरू नहीं पियो से हम कहो जाए शादी सब।